नमस्कार दर्शकबिन, हम अमित ठाकुर। अहाँ सब अपन टेलीविजन देख रहल छी। आइ मंगसिर 18 गते, मंगसिर 21 गते दोसर चरण में प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा के चुनाव होबय जा रहल छै। चुनावी माहौल के बीच में बहुत चीज देखऽ के मिल रहल छै हमरा अहाँके। 18 गते आइ एहो लेल बहुत महत्वपूर्ण रहल छै जे आइ चुनाव प्रचार प्रसार के अंतिम दिन रहल छै। चुनाव प्रचार प्रसार में विगत बहुत दिन से उम्मीदवार, राजनीतिक दल के नेता सब विभिन्न जगह जा जाकर अपन अपन चुनावी क्षेत्र में लगायत अन्य अन्य क्षेत्र में जाकर सेहो चुनाव प्रचार प्रसार में व्यस्त देखल जा रहल छला। आइ अंतिम दिन छै। अंतिम दिन के रूप में आइ विभिन्न जगह विभिन्न राष्ट्र कार्यक्रम सब भऽ रहल छै। वएह बीच में सेहो जनकपुर धाम में आइ अलग अलग दल सब अपन अपन चुनावी प्रचार प्रसार के पूर्णता दऽ रहल है, अंतिम स्वरूप दऽ रहल छै। एकरा शक्ति प्रदर्शन के रूप में सेहो देखाबऽ के प्रयास कयल जा रहल छै राजनीतिक दल द्वारा। एहिमे विभिन्न जगह से राजनीतिक दल के कार्यकर्ता सब आबि कऽ एतऽ जमा भऽ कऽ जनकपुर में रैली सब निकालि रहल छथि। आइ मुख्यतः जनकपुर उप महानगरपालिका में दूटा रैली पर विशेष फोकस रहतै। नेपाली कांग्रेस के रैली छै, तहिना राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल आ संघीय समाजवादी फोरम नेपाल के जे गठबंधन जे छै ओकर रैली छै। ई दूटा रैली अलग अलग समय पर अलग अलग स्थान से शुरू भऽ रहल छै। नेपाली कांग्रेस के रैली 12 बीघा में से शुरुआत होबऽ के बात कहल गेल छै, तऽ राजपा नेपाल आ फोरम के जे एकीकृत रैली जे छै मधेसी गठबंधन जकरा कहल जाइ छै ओकर गोपाल धर्मशाला से रैली के शुरुआत होबऽ जा रहल छै। ई दूटा रैली अलग अलग महत्व बोकि कऽ निकलि रहल है। एहि चुनावी माहौल में सब दल सब मधेसी जनता के हक अधिकार के बात करै छथि, संविधान संशोधन के बात करै छथि, संविधान निर्माण के बात सेहो अबै छै। मुख्यतः चुनावी मुद्दा एतै समटायल छै। यह बीच में यदि चर्चा के विषय बनै छै तऽ शहीद परिवार सब सेहो ओहिमे अबै छथि। शहीद परिवार के योगदान देश निर्माण में ओकरा शब्द में हम अहाँ नहि बयान कऽ सकै छी। हालांकि चुनाव में हुनकर सबके जिक्र होइ छै, ओ चुनावी प्रचार प्रसार के ओ सब तुरुप के इक्का के रूप में राजनीतिक दल सब हुनका सबके यूज करै छथि। शहीद होइ छथि अपन अधिकार सम्पन्न कराबऽ के लेल। जे पिछड़ल वर्ग छै, जे राज्य के केंद्रीय सत्ता में अपन आवाज़ नहीं पहुँचल जा सकैए, आंदोलन के स्वरूप में ओ सब अपन आवाज़ पहुँचाबऽ के कोशिश करै छथि, लेकिन राज्य सत्ता जे नहीं स्वीकार करै छै ताहिके बाद जे शहादत प्राप्त होइ छै। यह बीच में राजनीतिक दल सब शहीद परिवार के प्रति अपन अपन बात रखै छथि, अलग अलग प्रतिबद्धता जाहिर करै छथि, लेकिन कतेक तक ओ सत्य चाहे असत्य होइ छै ई सब गोटे जनबे करै छै। यह बीच में कोनो व्यक्ति के शहीद केना बनै छै, ओकर परिवार पर की बीतै छै, आ राजनीतिक दल मात्रे चुनावी मंच आ चुनावी सभा से मात्रे शहीद के याद करै छथि कि घरों में पहुँचै छथि, की छै तऽ शहीद के व्यथा। एहि के विषय में हमसब एकटा स्पेशल रिपोर्ट तैयार केने छी। अहाँ सबके ई रिपोर्ट देखाबऽ के प्रयास करब। रिपोर्ट के बाद रैली के दृश्य सब लगायत अहाँ सबके बात सेहो राखब। अहाँ सब हमरा सबके कॉल सेहो कऽ सकै छी। एखन के लेल अहाँ सब सबसँ पहिले शहीद परिवार प्रति जे रिपोर्ट तैयार पारल गेल छै, मुख्यतः सप्तरी घटना पर आधारित ई रिपोर्ट रहलै, ओ देखी बुझी ताहिके बाद हमसब निरंतरता देबे करब। रास्ता सप्तरी के सदरमुकाम राजविराज मात्र नहीं, ई मलेठ सेहो जाइछ। चूँकि मलेठक आब अपने इतिहास अछि, गाथा शहीद के, सपना मधेश के आ चरित्र दल आ दलपतिक। चुनावी सरगर्मी के बीच जखन हम सब सप्तरी मलेठक शहीद परिवारक घर जखन पहुँचलहुँ तहन मलेठक शहीद वीरेंद्र महतोक माताजी सँ भेंट भेल आ ओ अपन घटनाक याद करैत अपन पीड़ा किछु एहि तरहे सुनायल। हम तऽ कहलियै, कहलकै माँ खेत जाइ छियै, आ घुरि के जे घटना भए गेल छै कि खेतमे मेजमान छै, कहाँ छै बौआ रे पप्पा रे, तब बादमे सुनै छियै ना, मुँहो नहि देखलियै, हमरा मुँहो नहि देखलियै। अखने तोरे सब जे दुआरि पर था छै वएह हमरा घरमे कोनो थाहे नहि। हमर बेटा 1 लाख टका खर्चा कए हमरा देलकै, मगर आइ चलि गेल। सासुक पीड़ा, बौआक सिनेह आ महतो परिवारक चिराग आब के देखत? सबके दोष भेलै ने ओहिमे, राजेंद्रो के दोष भेलै, राजेंद्रो के दोष भेलै आ केपी ओली के ओकरो दोष भेलै, दुनू के दोष भेलै तब ई घटना भेलै। एके तरफी नहि भेलै, दुनू तरफी मान ले दुनू के दोष भेलै तब ने हमार ई घटना भेलै। मगर एहन घटना कहियो नहि देखने। बहुते गड़बड़ समस्या छै। बुझै छै जे हमरो बेटा घुरि के एतियै तब ने, आब तऽ घुरि के नहि जे छै आगूमे तकरा देखऽ पड़तै। हे यौ मिता, दोषी के पहिचान, परिवारक आक्रोश आ साउसक पीड़ा हृदय विदारक छै नहीं? तू सब चलि जा, ई छै कखनो जे कानऽ लागै छै तऽ अपनो फेर भरोसे एकरा आबि देना। अपना कुर्सी चाही हमरा, से ताकि रहल छी सब। ओह, निशब्द बनल पत्नी की बजौक, अबाक आ स्तब्ध अछि ओ बेचारी। मधेश के नाम पर कुर्सी मधेश सब चाहि रहल छै। मधेश सब केलकै ने, ओली आ राजेंद्र दुनू मिलके केलकै तब ने भेलै ई घटना सब। ई घटना सब नहि हेतियै, नहि ओ सब एतियै, नहि हेतियै, नहि धियापुता सब जतियै देखै लए, जतियै नहि जतियै देखै लए। ओ हरामे चलि गेलै सब। कथा शहीद के पीड़ा पड़ोसीक आ मित्रता एहन जे जीवन काल सँ मृत्यु धर मात्र नहि, शहादत पश्चात सेहो अपन दायित्व निर्वाह कयल। शहीद महतो कनिक दूरक संबंधी आक्रोश हिनको छनि नेता सब पर, हुनक चरित्र पर आ ओहन परिस्थिति में अपना आप के सम्हारैत मुंह तऽ नहि देखाबऽ चाहला, मुदा शब्द सत्यक अवश्य बजला। सरकार क्षतिपूर्ति देले कि नहीं देले? पाछू काल आबि के जे छै से 10 लाख रुपया शायद देलकै की भैया नहीं हो? ताहि समय हम एहिठाम रहियै। ओ गृह मंत्री रहे ओहि समय में, ओहो पैसा यदि क्षतिपूर्ति देवला टाइम में यदि रहे तऽ ओहिठाम नेता सब की कहै, एहि पैसा लए कऽ ओतऽ नहर के जे छै से पुला बना देबै, एकरा ग्रेविन बना देबै, ओहि जगह स्टेट बोर्डिंग कए देबै, क्लियरे तोरी भला के। ओहो मधेसी नेता सब। हाँ, मरले कोई छीन गया। सरकार दै छै केकरा तोरा के विकास करे में लग गेलियै, आ विकास के पैसा की करै छी? बजट तऽ नेपाल अधिराज में हर जगह मने आबै छै, तऽ सब उ छै से मतलब ढंग पसारि पसारि के खाइए में ने बेना बांधने छै। ई सरकार देलकै पैसा ओ पीड़ित के, आ मधेसी नेता सब कहै छलै विकास विकास करबै। की कहब, आइ नहि लिअ काल्हि लेबै, काल्हि नहि लिअ 8 दिन के बाद में लेबै। मतलब अहाँ के संपत्ति यदि छै तऽ अहाँ संपत्ति से हमरा कोनो लोभ नहि ने होना चाही। गृह मंत्री पैसा दे वाला बात ये गृह मंत्री के 3 बेर घुमा देलकै मधेसी नेता, नहि दिए देबै, नहि दिए देबै पैसा। कहै छी तऽ 15 दिन ओ 4 गो व्यक्ति के जे जुटियाबै में एकरा पाछू में बैठाबियै गाड़ी पर, किया तऽ हम तऽ देखने नहि छलियै। एतना टा में जे समय मिलियै तऽ कहियो काल जाइए तऽ मेहमान रूपे जाइए चलि आबियै। तऽ जते मृतक परिवार रहै सबके जाके रे भाई यदि पैसा दै छौ मंत्री छियै दै छौ तऽ लए ले। मतलब जेना जेना बात करे ने ई समझ से बाहर। लास्ट में जे 3 टा मिललै तऽ 1टा मिलबे नहि करे। कोन गृह मंत्री? बिलेन्द्र निधि। ओ पैसा कहै आबि के देबै, अहाँ सब लेल तैयार हेबै तऽ देबै। शहीदक नाम पर लाशक व्यापारी सभक सपना सपने रहि जायत, कारण जीत अंततो गत्वा सत्य के होइ छै। न्याय के प्रतीक्षा में महतो के परिवार कष्टपूर्ण जीवन आ दैनिक दिनचर्या सँ लड़ैत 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 पता नहीं आगू की हैत। अहाँ सब रिपोर्ट देखलहुँ। रिपोर्ट में पीड़ा छलै, आक्रोश छलै, ओहिके साथ साथ है जे हुनकर सबके व्यथा छै, लगायत उम्मीद छै, की चाहै छथि ओ सब, की बुझै छथिन, कोन हिसाबसँ ई घटना भेलै, ककरा ककरा ओ सब अपना हिसाबसँ दोषी मानै छथिन, ई रिपोर्टमे अहाँ सब देखलियै। बात चुनावमे हुनकर सबके उठै छै, हुनकर सबके पीड़ाके ओतेक नजदीकसँ देखल नहि जाइ छै, लेकिन जखन बात हुनकर सबके अबै छै तऽ हुनका सबके बात राखि कऽ वोट मांगऽके काम जरूर कयल जाइ छै। ई हरेक बेरके चुनावमे देखल जाइ छै। अलग अलग दल अलग अलग हिसाबसँ हिनकर सबके बातके आनि कऽ अपन अपन हिसाबसँ मैनिपुलेट कऽ कऽ निर्वाचनमे फल प्राप्तिके कोशिश करै छथि सब। अहाँ सबके जानकारी अइ जे आइ मङ्सिर 18 गते चुनावी प्रचार प्रसारके अन्तिम दिन रहल छै। आइ रातिके बादसँ मौन अवधि शुरू भऽ जेतै। राजनीतिक दल सब चुनाव प्रचार प्रसार नहि करऽ पेता, ताहि लेल आइ अन्तिम दिनमे राजनीतिक दल सब अपन अपन जगह पर अपन अपन चुनावी क्षेत्रमे अपना अपना हिसाबसँ शक्ति प्रदर्शन करऽ जा रहल छथि। ओकरा ओ सब पूर्णता देबऽके कोशिश कऽ रहल छथि। वएह रूपमे आइ जनकपुर महानगरपालिकामे सेहो दूटा विशेष महत्व राखऽवला रैली सब आयोजना होबऽ जा रहल छै, जे किछुए कालमे शुरू हैत अपन अपन जगहसँ। हमर सबके विभिन्न रिपोर्टर सब स्थलमे छथि, ओतऽ ओ सब ओतऽके जायजा लऽ रहल छथि, बुझऽके प्रयास कऽ रहल छथि जे ओ रैली कतऽ कतऽसँ शुरुआत हेतै, केना कऽ कऽ आगाँ बढ़तै, की तैयारी रहल छै। हुनका सबसँ सेहो बातचीत हमसब करबे करब। अहाँ सबके फेरसँ बता दी, जनकपुर धाममे आइ नेपाली कांग्रेसके विशाल रैली 12 बीघासँ शुरू होबऽवला अइ। तहिना मधेसी गठबन्धन जे कि राजपा आ फोरमके रहल छै, ओ गोपाल धर्मशालासँ शुरुआत होबऽ जा रहल छै। आइ चुनाव प्रचार प्रसारके अन्तिम दिन दुनू पार्टी अपन पूरा जोर लगा कऽ मतदाता सबके साथमे हुनकर सबके मन लोभाबऽके लेल, अपन अपन पार्टीके पावर देखाबऽके लेल अलग अलग हिसाबसँ आइ रैली आयोजना कयल जा रहल छै। एखन हमरा सबके साथमे छथि हमर सबके संवाददाता फुलगेन मुखिया जी। हुनका संगे बुझै छी की केना अवस्था रहल छै एखन। Phulgen ji, hello hello hello, call, hello. किछु टेक्निकल डिफिकल्टीजके कारण बुझाय कॉल फेरसँ हमरा सबके लगाबऽ पड़तै। हमसब ओहिके तरफ प्रयासरत रहबे करब। विभिन्न दुनू स्थान पर जतऽसँ दुनू पार्टीके अपन अपन रैली निकलऽवला छै, विभिन्न जगहसँ हमरा सबके जे खबर प्राप्त हैत ओ हमसब अहाँ सबके लाइव बतेबे करब। हमर सबके जे रिपोर्टर सब जे छथि अलग अलग जगह पर जे जाकऽ ओतऽके जायजा लऽ रहल छथि, केना की अवस्था रहल छै ओहिके बारेमे सेहो अहाँ सबके जानकारी करेबे करब। नेपाली कांग्रेस आ राजपा फोरम गठबन्धन ई दूटा एलायंस जे छै एकर सबके आइ रैली निकलऽवला छै। अहाँ सबके बता दी, धनुषा क्षेत्र नंबर 3 प्रतिनिधि सभा के लेल दूटा उम्मीदवार के ऊपर पूरा देश के ध्यान केंद्रित भेल छै। नेपाली कांग्रेस के तरफसँ विमलेन्द्र निधि आ राजपा फोरम गठबंधन के तरफसँ राजेंद्र महतो ओ छथि। ई चुनावी प्रतिस्पर्धा बहुत कड़ा देखल जा रहल छै। दुनू दल अपन अपन एजेंडा लऽ कऽ उतरल छथि चुनावी मैदानमे। आरोप प्रत्यारोप सेहो भऽ रहल छै, जेकि साधारण मानल जा सकै छै चुनावी दौरमे। लेकिन चुनावी प्रचार प्रसारमे ककरो पर्सनल अटैक लगायत मुद्दासँ कनिक भटकि कऽ अपन मुद्दा पर बेसी फोकस नहि कऽ कऽ दोसरके कमी कमजोरी निकालनाइ ई कहीं ने कहीं हमर अहाँके राजनीतिके स्तर बतबैए कतेक हमसब सचेत छी। एहिमे केओ छूटल नहि छै। राजनीतिक दलके कार्यकर्ता सब सेहो एक दोसर पर दोषारोपण कऽ रहल छथि लगायत या बीचमे हमसब अहाँ सबके शुरुएसँ बताबैत आबि रहल छलहुँ। एखन फेरसँ जानकारी करा दै छी जे अहाँ सबके सेहो विचार हमसब राखब। एखन अहाँ सब सेहो हमरा सबके साथमे बातचीत कऽ सकै छी। की विचार रखै छियै अहाँ चुनावमे, चुनावे बेरमे कैला शहीद परिवारके जिक्र होइ छै, हुनकर सबके शहादतके बात खाली चुनाव बेरमे मात्र कैला अबै छै? अहाँ सबके स्टूडियोके नंबर हम बता दी। स्टूडियोके नंबर रहल छै 041 530 602। ई टेलीविजन स्क्रीन पर सेहो हमसब नंबर राखि देने छी, अहाँ सब देख सकै छी। बॉटम पर टेलीविजन स्क्रीन पर टेलीफोन नंबर डिस्प्ले भऽ रहल छै। नंबर पर अहाँ सब डायल कऽ कऽ अपन अपन विचार राखि सकै छी, अपन अपन जे प्रतिक्रिया अइ चुनावी माहौल के केना देख रहल छी अहाँ सब, अंतिम दिन में जे रैली निकलऽ वाला छै ओहि पर अहाँ सबके की विचार अइ, लगायत चुनावी प्रचार प्रसार में जाहि हिसाब से राजनीतिक दल सब उतरे छथि अपन अपन एजेंडा लऽ कऽ, चाहे अन्य अन्य हिसाब से रैली में सहभागी लोक सबके कोन हिसाब से सहभागी करायल जाइ छै, लगायत चुनावी सभा चुनावी प्रचार प्रसार के अन्य अन्य जे चीज रहै छै ओहिमे जे उपस्थित लोग रहै छथि ओ सब कोन हिसाब से लायल जाइ छथि, मतदाता एगो वोटर के हिसाब से कोनो उम्मीदवार के केना देखै छै, केना पहिचान करै छै, अहाँ सब की सोचै छियै, की ताकि रहल छियै एगो उम्मीदवार में जे ओ अहाँके कोन मांग संबोधन कराब, अहाँ सबके की की समस्या अइ जे ओ लऽ कऽ जाय, एगो उम्मीदवार में केना देखै छियै अहाँ सब, उम्मीदवार के कोन हिसाब से खोजी करै छियै, हुनका सबसँ प्रश्नो करै छियै कि नहि करै छियै जे एहि बेर अहाँ सब वोट मांगऽ आबि रहल छी, की की एजेंडा रहल अइ, कि मात्र श्रोता बनि कऽ सुनि लै छियै आ किछु जे अपन हिसाबके जे फर्ज होइ छै ओ पूरा नहि करै छी। अहाँ सबके फेरसँ जानकारी करा दी, चुनाव विशेषमे एखन हमसब मुख्यतः चुनावी बात सब कऽ रहल छी, चुनाव के अलग अलग आयाम के सेहो छूबऽ के कोशिश कऽ रहल छी। ओहिमे सुरक्षा निकाय के बात भऽ सकैए, राजनीतिक दल के चुनावी प्रचार प्रसार के तरीका सब पर बातचीत कऽ रहल छी। आइ जे दूटा रैली निकलि रहल छै जनकपुर महानगरपालिका में, जाहि पर सबके ध्यान केंद्रित छै, नेपाली कांग्रेस के आ राजपा फोरम गठबंधन के रैली, ओहिके बारे में बातचीत कऽ रहल छी। शहीद परिवार के बारे में सेहो बातचीत कऽ रहल छी। अहाँ सबके हुनकर सबके व्यथा, हुनकर सबके स्थिति, हुनकर सबके आक्रोश, उम्मीद की केना रहल छै ओहिके बारे में संबंधित एकटा रिपोर्ट सेहो देखेलहुँ। अहाँ सबके फेरसँ बता दी, हमर सबके रिपोर्टर सब अलग अलग जगह पर एखन जाकऽ बुझऽके कोशिश कऽ रहल छथि जे की केना स्थिति छै। नेपाली कांग्रेस के रैली जनकपुर के 12 बीघा मैदान से निकलऽ लागल छै तऽ राजपा फोरम गठबंधन के जे चुनावी रैली छै ओ गोपाल धर्मशाला से निकलऽ वाला छै। देश में एखन दोसर चरण में 45टा जिला में प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा के एके बेर निर्वाचन भऽ रहल छै। संघीयता के बाद ई पहिल बेर निर्वाचन जनता सब देख रहल छथि। प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा के संरचना नया छै, जनता के बुझऽ में सेहो समय लागि रहल छै, लेकिन उत्साह में कोनो किसिम के कमी नहीं देखल जा रहल छै। उत्साह छै, उत्साह जनता में, मतदाता में, उम्मीदवार में, राजनीतिक दल में, सब में उत्साह देखल जा रहल छै। निर्वाचन बहुत इम्पोर्टेंस लऽ कऽ एखन आयल छै। निर्वाचन के एखन हमरा अहाँ के क्षेत्र में प्रदेश नंबर 2 लगायत अन्य अन्य जे प्रदेश सब छै ओ आरो विशेष महत्व रखै छै। प्रदेश नंबर 2 नेपाल के राष्ट्रीय राजनीति के केंद्र बिंदु एखन मानल जा रहल छै आ ओही में धनुषा क्षेत्र नंबर 3 आरो विशेष महत्व रखै छै। धनुषा क्षेत्र नंबर 3 में मधेश के रिप्रेजेंट करऽ वाला दूटा दिग्गज नेता सब आमने सामने छथि। नेपाली कांग्रेस के तरफ से विमलेन्द्र निधि, तहिना राजपा फोरम गठबंधन के तरफ से राजेंद्र महतो, दुनू मधेश के रिप्रेजेंट करै छथि नेशनल लेवल पर। दुनू के मुद्दा अलग अलग छै, दुनू अपन अपन हिसाब से प्रचार प्रसार कऽ रहल छथि। जीत दुनू कहि रहल छथि सुनिश्चित छै। जनता एहि बीच में बहुत बढ़िया जकाँ दुनू के नियाल रहल छै। दुनू के भाषण में दुनू के जे बात अबै छै चुनावी सभा में, ओ सब जे बजै छथि ओहिमे जनता के अधिकार सम्पन्न कराबऽ के बात अबै छै, विकास निर्माण के बात सेहो अबै छै, शहीद परिवार के बात सब सेहो सब करै छथि। ओहिके सम्बन्धमे अहाँ सबके रिपोर्ट सेहो देखेने रही, अहाँ सबके विचार सेहो लेब। एखन हमरा सबके साथमे टेलीफोन लाइन सम्पर्क पर हमर सबके संवाददाता फुलगेन मुखिया जुड़ि चुकल छथि, हुनका संगे बुझै छी की केना अवस्था रहल छै। फुलगेन जी, हजुर अमित जी, कतऽ छियै तऽ अपने एखन? जी हम अखन 12 बीघा में मैदान में छी, रंगभूमि मैदान में। एहिठाम अहाँके कांग्रेस के विशाल आम सभा कही तऽ एहिठाम अखन अहाँके जनलहर के रूप में गाँव गाँव से आबऽ के प्रयास अहाँके शुरू भऽ चुकल छै। आ एतऽ गाजा बाजा सेहो विभिन्न मोटरसाइकिल सँ, जीप सँ, विभिन्न 4 चक्का 2 चक्का सँ लऽ कऽ कही तऽ आबऽ के शुरुआत भऽ गेल छै। एहिठाम एकटा एहन माहौल बुझाइ छै जेना जे किछु जन लहर के रूप में एहिठाम अहाँके चलि आयल छै जे नेपाली कांग्रेसक धनुषा क्षेत्र नंबर 3 के जे नेपाली कांग्रेस के उम्मीदवार विमलेन्द्र निधि छथि, हुनकर अहाँके विजय जुलूस के कहि कऽ अहाँके शुरुआती अवस्था में अहाँके होबऽ जा रहल छै। अहाँके चूँकि जानकारी करवा दी कि 12 बजे राति से मौन अवधि अहाँके शुरू होबऽ के अवस्था छै, ओहिके अहाँके पूर्व साँझ में अखन जे निरंतर रूप से जे एतऽ कांग्रेस के पक्ष में विजय जुलूस के रूप में अखन अहाँके निकालऽ के तैयारी भऽ रहल है। ओना मुदा 1 बजे से कहला के बाद किछु विलम्ब भेल छै। एहिठाम अहाँके अखन तो जे पूर्ण रूप से तैयारी कहबै तऽ नहि छै। आबऽ के चारू दिस से अहाँके व्यक्ति सबके, जनता सबके आबऽ के अहाँके क्रम बढ़ि रहल छै आ बढ़ि रहल छै। अहाँके शुरुआती अवस्था में कही तऽ 12 बीघा के आधा से बेसी अहाँके भरि गेल छै एहिठाम के हुनकर कार्यकर्ता सबके जे केहन बुझा रहल छै। अमित जी हजुर, की की शेड्यूल रहल छै, कोन हिसाब से ओतऽ एखन लोक सब अहाँ कहली लोक सब जमा होबऽ के क्रम एखन तक जारी रहल छै, की पता लागल जे ओतऽ से रैली कतेक बजे तक निकलऽ के अनुमान एगो कयल गेल छै आ ओ रैली कतऽ कतऽ नगर के कोन कोन हिस्सा से परिक्रमा करैत कतऽ समापन हेतै, एहि बारे में की पता लागल अपने के? अहाँके जनता सबके आबऽ के क्रम अहाँके जारी छै, मुदा एहिठाम से निकलला के बाद रामानंद चौक से अहाँके जे एहि रूट भऽ कऽ अहाँके रामानंद चौक, तकर बाद अहाँके पिरारी चौक होइत एना कऽ मिल्स एरिया, एहि रूट सबके निर्धारण कऽ कऽ जाकऽ कोन सभा में परिणत होतै आ कोन सभा कतऽ होबऽ वाला छै फुलगन जी? अखन तक के बारे में स्पष्ट रूप से जानकारी होबऽ नहि सकलै, किएक एहिठाम के जे मुख्य दावेदार सब छै ओ सब अखन तक आबऽ में किछु विलम्ब कऽ देने छै, ताहिके कारण से एहिके पता नहि, लेकिन किछुए देर के बाद अगिला अहाँके लाइव में हम जानकारी करेबे टा करब जे कतऽ अहाँके कोन सभा में परिणत हेतै। एखन नेपाली कांग्रेस के तरफ से कोन कोन नेता सब ओतऽ मौजूद छथि, किनका किनका अपने देख पाबि रहल छी ओतऽ? बात करी तऽ एहिठाम बजरंग प्रसाद के जी के सेहो हम हुनकर उपस्थिति अहाँके एहिठाम देख रहल छी। तेना कही तऽ श्याम प्रसाद शाह जी अहाँके सेहो छथि, ओ चारू कात अहाँके घेर लेने छै हुनका आ बीच में अहाँके जनलहर के रूप में हुनका ओ देख रहल छै। ओहि बीच में अहाँके झंडा सब अहाँके 5 तारे आ गाछी छाप के झंडा सब लऽ कऽ अहाँके पूरा प्रचालित भऽ रहल छै, देखा रहल छै। प्रतिनिधि सभा के जे उम्मीदवार छथि जिनका पर ध्यान केंद्रित छै एखन विमलेन्द्र निधि जी, हुनकर उपस्थिति एखन छै कि नहि छै, आ यदि नहि छै नहि छै तऽ ओ कखन आबऽ वाला छथि? आब किछु देर के बाद आबऽ के शुरुआत हेतै, मुदा अखन तऽ हुनकर उपस्थिति हम नहि देख रहल छी। जी फुलगेन जी, एतेक जानकारी करेलहुँ, अहाँसँ फेरसँ सम्पर्क करब, एखन के लेल धन्यवाद। धन्यवाद अमित। ई छलथि हँ धनुषा जनकपुर धाम उप महानगर पालिका के 12 बीघा मैदान से हमर सबके संवाददाता फुलगेन मुखिया, हुनका संगे बातचीत केलहुँ जे अहाँ सबके पहिलहुसँ बताबैत आबि रहल छी। 12 बीघा मैदान से नेपाली कांग्रेस के विशाल रैली शुरुआत होबऽवला छै। ओतऽ एखन तक जे आकर्षण के केंद्र जे रहल छथि विमलेन्द्र निधि जी, जे कि प्रतिनिधि सभा के उम्मीदवार छथि, ओ एखन तक ओतऽ उपस्थित नहि भेल छथि। हालाँकि 1:30 बजे निकलऽ के बाद कहल गेल छलै जे 1:30 बजे रैली निकलतै, लेकिन हमर अहाँके जे समय ओ हम अहाँ जनै छियै समय पर काम नहि भऽ सकै छै। एखन तक कार्यकर्ता विभिन्न गामसँ आबऽके क्रम जारिए रहल छै आ विमलेन्द्र निधि जी भी ओतऽ उपस्थित नहि भेल छथि, तऽ एखन अपेक्षाके हिसाबसँ 1 घंटा 1.5 घंटा आरो विलम्ब देखल जा रहल छै। ताहिके बाद ओ 12 बीघासँ निकलैत रामानंद चौक, पिराड़ी चौक होइत मिल्स एरिया होइत जाकऽ कोन सभामे सम्पन्न होब। एखन हमरा सबके साथमे हमर सबके संवाददाता संजय शाह जी मौजूद छथि गोपाल धर्मशालासँ, जतऽ राजपा आ फोरम गठबंधन के रैली निकलऽ वाला छै। ओतऽ के की केना स्थिति छै हुनका संगे बुझै छी। संजय जी। जी अमित जी, केना की स्थिति रहल छै गोपाल धर्मशाला में एखन रैली कखन तक निकलऽ के कहल गेल छै? अभी तक अपने के गोपाल धर्मशाला जतऽ से अपने के पैदल यात्रा जनकपुर निकलते अभी आदमी सब जमा भए रहल है गोपाल धर्मशाला में। अपने के एकर अपने के जनकपुर के विभिन्न नगर परिक्रमा करे अपने के घूमता से अभी तक जानकारी है। रूट केना की बतायल गेल छै? ई रैली जे निकलते गोपाल धर्मशाला से केना की रूट बतायल गेल छै? जी, गोपाल धर्मशाला जी रैली करते अपने के गोले से शुरुआत होते, वही लक्ष्य से कोई निकलते अपने के मसाला करते महावीर चौक, सोनपट्टी, जानकी चौक तक, अपने के भानु चौक, मिस्त्रिया, देवी चौक, हनुमान मंदिर, मरवा जानकी चौक और राम मंदिर के सामने एनआईसी बैंक कोन सभा के आयोजना कयल गेल अछि। राम मंदिर के सामने जे एनआईसी बैंक छै ओतऽ कोन सभा के व्यवस्था कयल गेल छै? जी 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 जी। एखन ओतऽ राजपा फोरम के कोन कोन नेता सबके अहाँ देख पाबि रहल छी? अभी तक अपने के जे धनसा के जे धनसा में जे रहे केंद्रीय नेता से और धनसा जिला के जे नेता सब फोरम के जेना अपने के मेयर उम्मीदवार सुंदर शाह, पूर्व सांसद दिनेश शाह जी, विभिन्न नेता सब आबि रहल छै अभी तक। जी, जानकारी करेनो अहाँ से फेर से संपर्क करबे करब। एखन के लेल धन्यवाद संजय जी। धन्यवाद। रैली के आयोजना कयल गेल छै, समय जे निर्धारित कयल गेल रहे समय पर नहीं निकलि सकलियै। दुनू पार्टी के रैली एखन तक अपन अपन प्रिपरेशने के दौर में छै। कार्यकर्ता लगायत नेतागण आ समर्थक सब आबऽ के दौर एखन जारिए रहल छै। दुनू में विलम्ब देखल गेल छै। यद्यपि दुनू पार्टी अपन अपन तैयारी कऽ चुकल अइ। दुनू पार्टी आइ अंतिम दिन अपन चुनाव प्रचार प्रसार के जे छै पूर्ण रूप देबऽ के प्रयास में लागल अइ। एखन तक दुनू जगह जे उम्मीदवार छथि प्रतिनिधि सभा के हुनकर उपस्थिति नहि भऽ सकलैए आ रैली शुरुआत होबऽ के बात कहल गेल छै। 1-1.5 घंटा के समय अवधि के बाद शुरुआत होबऽ के बात कयल गेल छै। दुनू के रूट सेहो अलग अलग निर्धारण कयल गेल छै। राजपा फोरम गठबंधन के जे रैली छै ओ गोपाल धर्मशाला, मसाला कॉटेज, महावीर चौक, सोनरपट्टी, जानकी मंदिर, देवी चौक होइत राम मंदिर के पाछा एनआईसी बैंक जे छै ओतऽ कोन सभा करऽ के बात कहल गेल छै। नेपाली कांग्रेस के बारे में एखन कोन सभा कतऽ हेतै ओहिके बारे में जानकारी नहि करायल गेल छै। हालांकि रूट निर्धारण जे छै ओ सामान्य जानकारी दऽ देल गेल छै। 12 बीघा से निकलैत रामानंद चौक होइत पिरारी चौक, मिलसेरिया होइत ई रूट एखन तक बतायल गेल छै। अहाँ सब सेहो अपन विचार राखि सकै छी। हमसब चुनाव विशेष लऽ कऽ आयल छी। एखन जे तुरंत हमरा सबके जानकारी प्राप्त भेल ओहिके हिसाबसँ नेपाली कांग्रेस के जे कोन सभा छै नगर परिक्रमा करैत रामानंद चौक पर कोन सभा हेतै। जनकपुर धाम के रामानंद चौक पर नेपाली कांग्रेस के रैली के कोन सभा आयोजना कयल गेल छै। नगर परिक्रमा करैत कोन सभा रामानंद चौक पर कोन सभा के संबोधन अलग अलग व्यक्तित्व सब करबे करता, लेकिन जे मुख्य जिनका पर ध्यान रहते विमलेंद्र निधि स्वयं संबोधन करऽ लागल छथि। कोन सभा के दुनू जगह दुनू पार्टी के जे रैली छै भीड़ व्यापक देखल जा रहल छै। एखन समर्थक सबके आबऽ के दौर रहिए रहल छै। जे प्रतिनिधि सभा के दुनू पार्टी के तरफ से जे उम्मीदवार सब छथि विमलेंद्र निधि लगायत राजेंद्र महतो दुनू जगह एखन पहुँचल नहि छथि। आबऽ के क्रम जारी रहल।